हिन्दू धर्ममे मनोकामना सिद्ध करबाक उद्देश्यसँ मारिते रास व्रत ओ उपास करबाक परम्परा अछि, जाहिमे सँ अधिकाधिक उपास महिला लोकनि अपन स्वामी आ पुत्रक सुस्वस्थ दीर्घ जिनगीक लेल करैत छथि। एहने उपासमे एकटा प्रमुख उपास छी जीवित्पुत्रिका व्रत, जकरा हमरा लोकनि जिउतिया या जितिया सेहो कहैत छी। सब वर्ष आसिन मासक कृष्ण पक्ष अष्टमी तिथि के मनाओल जायवला ई उपास मुख्य रूपे पुत्रक दीर्घ जीवनक कामना लेल कयल जाइत अछि। किछु ठाम ओहनो स्त्रीगण ई उपास रखै छथि जिनका पुत्र नहि छनि। मान्यता छैक जे ई उपास कयलासँ पुत्र रत्न प्राप्तिक मार्ग सेहो प्रशस्त होइत अछि। ई उपास मुख्य रूपे भारतीय आ नेपालीय मिथिला, बिहार आ उत्तर प्रदेश में मनाओल जाइत अछि। सुहागिन महिला द्वारा अपन संतानक कल्याण हेतु कयल जायवला एहि उपासकेँ सबसँ कठिन व्रत मानल गेल अछि। एहिमे व्रती कमसँ कम 24 घंटा धरि निर्जला उपास कऽ जिमुतवाहन भगवानक पूजा करैत छथि। नियम कहैत अछि जे सप्तमी तिथि के व्रती नहाय खाय करैत छथि आ अष्टमीक सूर्योदय बाद व्रती अन्न तऽ दूर जल तक ग्रहण नहि करैत छथि। एहि उपासमे व्रती दिन भरि निर्जल तऽ रहिते छथि, संगहि रातियोमे किछु नहि खाइत छथि। अगिला दिन सूर्योदय के बाद पारण कऽ एहि उपास के समापन करबाक चलनसार अछि। उपासक क्रम में व्रती द्वारा भगवान जिमुतवाहन के झिमनीक पात पर सरसों तेल आ खैर अर्पण कयल जाइत अछि। तऽ ओतहि पारण करबासँ पहिने उपास केनिहार व्रती विधिपूर्वक पूजा पाठ कऽ खीरा, अकुरी, अक्षत आ पान सुपारीक नैवेद्य लगबै छथि। कतौ कतौ जितिया पाबनि दिन चूड़ा दही आ चीनी खेबाक विशेष महत्व अछि। नर्मदा नदीक कात में कंचनवटी नामक एकटा नगर छल, जकर राजा मलयकेतु छलाह। नगरक सीमान अर्थात नदीक पेटी में एकटा विशाल पाकड़क गाछ छलैक, जाहि पर एकटा चिल्होरि आ गाछक जड़ि में बनल खोधरि में एकटा सियारनि वास करैत छल। एक बेर दुनू मिल जितिया उपास करबाक संकल्प लेलक आ विधि विधानसँ भगवान जिमुतवाहनक पूजा कऽ निर्जला उपास टेकलक। ओहि दिन कंचनवटी नगर में एक गोटे के मृत्यु भऽ गेलैक, जकर दाह संस्कार वएह नदीक कात पाकड़क गाछ तर कयल गेलैक। भयान राति में मेघ झमकि कऽ बरसि रहल छल। मौसम खराब छलैक तेँ चिल्होरि अपन खोता में जल्दिए सुति गेल, मुदा एम्हर सियारनि के भूख लागि गेल छलैक। मुर्दाक गन्ह ओकर नेत डोला देलक आ ओ निशाभाग राति में चुप्पे जा मुर्दा के स्वादि लेलक, जाहि कारणे सियारनि के उपास टूटि गेलै। एहिसँ फराक चिल्होरि निर्जन रहि उपास केलक आ अगिला दिन भोर में नियम ओ श्रद्धाक संग पारण कऽ व्रत सम्पन्न केलक। अगिला जन्म में चिल्होरि आ सियारनि दुनू भास्कर नामक ब्राह्मणक घर बेटी बनि जन्म लेलक। चिल्होरि जेठ बहिन छल, जकर नाम शीलावती राखल गेल छल, तऽ सियारनि छोट बहिन कर्पूरावती छल। आगू चलि शीलावती के बियाह एकटा साधारण ब्राह्मणसँ भेल, तऽ ओतहि कर्पूरावती के बियाह राजा मलयकेतुसँ भेल। आब कर्पूरावती कंचनवटी नगरक रानी बनि गेल छली। समय के संग शीलावती के 7 गोट पुत्र भेलनि, मुदा कर्पूरावती के सब संतान जन्म लैते मरि जाइत छल। शीलावतीक बेटा सब जखन नमहर भेल तऽ राज दरबार में काज करऽ लागल। शीलावती के 7 गोट पुत्र देख कर्पूरावतीक मोन में ईर्ष्या आबि गेल आ ओ राजासँ कहि सातो भाई के मूड़ी काटि 7 गोट नव बासन में राखि लाल टुकड़ासँ झाँपि शीलावती के घर पठा देली। ई देख भगवान जीवितवाहन सातो भाई के माटिक मूड़ी बना ओकर धरसँ जोड़ि देला आ अमृत छीट सातो के जीवित कऽ देला। सातो भाई उठि कऽ घर विदा भेला। एम्हर रानी द्वारा बासन में झाँपि कऽ पठाओल गेल सब मूड़ी फल बनि गेल छल। एहि सबसँ अनभिज्ञ रानी कर्पूरावती जखन शीलावतीक हाल पुछबाक लेल ओकर घर पहुँचली तऽ हुनक सातो बेटा के जीवित देख अचरज में पड़ि बेहोश भऽ गेली। जखन होश में अयली तखन सबटा खेरहा अपन बहिन के कहि सुनौली आ अपन गलती पर पछतावा करऽ लगली। ता धरि शीलावती के पूर्व जन्मक सबटा गप मोन पड़ि गेल छल आ बुझैत हुनका देर नहि लागल जे ई साक्षात जिमुतवाहन भगवानक चमत्कार छी। कारण जे हो, मुदा मातृशक्ति आ संतानक बीच अथाह स्नेहक प्रतीक पाबनि जितिया अपना आप में विशिष्ट अछि। समदिया .com लेल न्यूज डेस्क सँ जितेंद्र जोगीक सहयोग मे हम अक्षय सन्नी।